ई कोई फुट्टा नहीं तन जम्मे पैसा कमा कमा के खाली भाइये के दै है भैया के वो कुछ ऐसे नहीं है कोनो चीज के लागे हमरा ओकरा गाड़ी में भीख मांगे पड़े जना भैया पर अते रुपया दियो ना हमरा कमा के दे देना हाथ में लखवा फूट जेतै बौक कल के वही लागी कि भैया के मन कमाई देब लोग बियाह शादी करे है तो कमाई धमाई अपना बौक के दैए ई हमरा के ला दे हम ओकर पैसा खा लेबै चाटि लेबै हमरा होय बचवा से नहीं होई है एकरा एकरे सबके होई है बज्जर खसो केहन केहन होई है दुनिया में आदमी सब बेकारी हम घर में बियाह कऽ के चलि अयली सबके अगाड़ी हमरा हाथ फैलाबऽ पड़ी जेना घर के भिखारी रहती हम दीदी 50 रुपया दू ना भैया 100 रुपया दू ना। कथी भेलो कनिया केला भन भनाइ छै अकेले? नहि भन भनाइ छी, गीत गबै छली जाउ ने। कै कथी भेलो गा से? ना कुछ नहि, ओ बकरी ओए कनी अथी करै छल तऽ उएह देख देख करै छी। देख। रूपचन आयल छलो? आयल छलै फेर चलि गेलै। देखो ना। हाँ। तब कही केकरो ऐसा पैसा नहीं दी। देखो ना उ नहीं छ गाम वाले वो हमरा 10 दिन पहले लेलक 1000 रुपया, कहल कि कथी दीदी द दू आ हम अहाँ के 2 दिन में पैसा द देब। गदैया गदैया आइ देत काल देत परसू देत, आइ तक हमरा उ खेला खेलाबै छलै ई हजारी के लागी। आइ गेलियै घरे देलियै 10 टा गाड़ पारि के आ फटक देबल देलक 1000 रुपया। दीदी ढौआ देलक की दोसिया ही नहीं देत, आइ के बाद ओकरा हम ढौआ देबै। नहीं नहीं दू नहीं दू नहीं दू जाइ छी धऽ दिअ ढौआ। आ सुन ना। हाँ। रुक हम धऽ के अबै छियौ। जाओ। वाह हजरिया है जाइ छी देखो दीदी कत धरे के my के my दीदी तकिया तर में पैसा धरे है। रुक अब कतौ निकललै कि पैसा चुट से गायब कऽ देबै हम। देखो ई खाली धऽ देलकै हजरिया के। अथी सुन ना कनिया। हाँ दीदी। हाँ सुन ना कथी कहै आँय? छियै? कथी भेलो? नहीं दीदी कुछ में जाइ छै हम कोई काम कर आबै छी। सुन ना। आँय? कैला डरा गेला? दीदी गैस पर दूध चढ़ल हुआ डर जाइ छै। ए सुन ना कथी कहै छियो? आँय? हम जाइ छियो चौरी आ रूपचन आ भैया जे औतो ना हाँ। तो जे कहतो से कह दिहो। आ सुन ना हमर बिछाना छी मिला लेले आ तो अपन बिछाना था ओ ने कोइ काट के धइने त बिछाना सब मिला लिया घर द्वार सफा कर लिया कि ने। हम जाइ छियो चौरी के। ला जाओ दीदी कनी लेटे से टाइम हम काम धाम कर लेब खाना बना लेब। ठीक है ला ना कर लिया साँझ था। भैया हो। हाँ। एगो बात कहिया। कह ना। तू हमरा बेकारे बियाह करा देला। केला रे सर? कैला कि देखो हम बियाह नहीं केने छली ना कि जनहर मन तनहर घूमे छलिए हाथ फेरे छलिए नाक रगड़े छलिए। हाँ। लेकिन आप जहिया से बियाह के लिए सार खाली कामे करे पड़े। हाँ, तो अब जिम्मेवारी तोरे माथा पर होत ना। सार नरहेला छे नरहेला जगह घूमबे आ पूरा गांव से उपरा हमरा सुनेबे। ए मतलब तहे द्वार तो हमरा बियाह कर देला। 75 को के कहे कि हमर भैया बियाह न करा दे, एक बियाह न करा दे। अब करा देली तो 2 महीना में भारी भ गेल घरवाली। ए, तो उ मन में धा फेंकने रहते द्वारा बोला गेल मुंह। चल धा फेंकने रह चुका आदमी। चल तो हम कदीमा के तरकारी नहीं खेबाई। ए, रे तो कदीमा न खेबे। अब 1 जान से 2 जान भेले, काल 3 जान होतो, परसों 4 जान होतो, तो ओकरा सब लागी सोचबे कि खाली अपने जगह सोचबी। अब तो शादी बियाह भेल तो परिवारो लागी सोचे पड़तो ना। नहीं तो तू खाली खेते के अपन मूली खेबा, बाहर के नहीं खाए पड़े है। मोमो चाउमीन कहियो काल खस्सी के मांस, कहियो काल मुर्गा के मांस, कहियो काल हाँस के मांस परवा। रे खाए ते पड़ी सब चीज तो रुपया कमाइबे तब ना खाइबे कि खेते में से सब सामान बेच बेच के खाइबे। हम बुझ गेलिए हमरा विदेश से जाए पड़ती। विदेश जबे आ सीधे गड्डी पठेबे तोरा पूछबो नहीं करबो भैया। विदेश चल जैते तो चले ना जैते सार कल्याण भ जैतौ। तोरा साथ साथ हमरो आ घरो के जे कर्जा बढ़ जौ से कल्याण भ जैतौ। अच्छा, तू अतबे चल, रुक। सुन घरे चल आ हम पैसा लग गया तोरा जाए पर दू चौक पर। तो चलो ना हम जेबे। खाए दिला आई है। हाँ तो तोर काम कोन है? कहबा कहियो तू मोमो लावली है। बाप रे बेर कत्ता से कत्ता गेला रौदा केहन है हो बाप। आब एहने रहती खूब गर्मी कैले। जा। अरे अखन जेबे करबी तू सुरदा से भौजाई के ना देखे छी तो। तो भौजाई हमरा चिन्ह में आयल गसे। ए तोरा तो बुझा जो आंख में जना पट्टी बनले हो। तो दिन के मेकअप करे चमके ही मुंह। हे भगवान दुन्नू कत्ता जाय छी अहाँ? ई चोरी खेत लई लिया। ए आ खाइ नहीं आतै? खाइ the आतै तो हम कत के है घरे जाओ। हां। आ कत के तकिया तर में हम ढोवा ध देलिए। ढोवा तकिया तर में ध देलिए? हां, ले लिया मांग के गाम वाली ला तो ठीक है, जा वही खेत में जाओ दे मारे बकरी तकरी घास तास वाली सब राजी रही तर के सब के कथि कथि राजी अथि कर। हम आबै छी, जाओ वहां खाद लाय हम सारा के पठा देबे। क्यों नहीं किलो मांस बोला? ये 1 किलो मांस ले लेबे। सुनै छी तोहर हम। ए 3 किलो मांस 2 दिन पर मांस कतै? ये अब खाए के मन है त नहीं खाओ। आ रुपैया? रुपैया चल अभी जा, हाँ, वही में से ल ले। तोरा मौकी से है में से होई। ई छोरा जोरा मिल के खोइत रह। ये देने वाला देता राम। चल। बाप रे। जाओ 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 वहां जाओ खेते जाओ। जा छी कि नहीं? एक रति मर्दाना नहीं बुझी। अब खाए पिए कभी कहाँ पठेली अखनी तक ले लऽ अयली। हमरा तऽ मन छटपटाइ हब खाय लागी। 15 मिनट से बेसी भऽ गेली, अहिले तऽ दोकान है चौबटिया पर, अखनी तक ले नहीं एली। तऽ कहीं दीदियो सब नहीं चलि आबे बेर तक। जी या भौजी जल्दी कतऽ रहि गेल छै? ये हमरा लोग सबके देखैत रहली, कोई देख न ले। देखो सब चीज हब। हाँ, हाँ, जाओ अहाँ जाओ। हमरा नहीं देबे। यार सुने जब लाइव में रहो लाइव दिल तो कभी हम नहीं लेब, एके गो देबे। जब ना पूछे नहीं तो फिर बाद में फिर और दे होते जा। आ एगो बात, अहाँ लेकिन वो कतऽ से अबैया? अहाँ लेब कर्जा से। ये हम तो देखै छी रूपचंद भैया कमेबो न करैया आ यहाँ एते एते ढौआ उड़ानी करै छियै। हम लाखों के खाक करै छी, हमरा लग पैसा के कमी है। अहाँ कते कर्जा लेब कहू, हम अभिये दै छी। लाखों खाक करी कर छियै। लो अहाँ अपन जे करू अहाँ हम देखो, कैला अहाँके कर्जा। अहाँके 1000 रुपया देब तऽ ओहिके 1500 दिअ पड़त। ये अहाँ बियाज। एके बाजी अठगुना कहै छी तऽ अठगुना के देत? 8 गोना नहि कहै छी, जा जल्दी। लो हम जाइ छी, जे करू अहाँके मैटर, हमरा के लेना देना है। जा मोटी कने कहै छी लाइव दे लागत तऽ बात के बढ़ाबैत रहे। आब 500 रुपया गेल, 500 के बढ़िया से मोमो चाउमीन खरीदब। तू घरे में सेट जा, घरे में सेट जा। हाँ भैया देखी तो रे खोज रहल छी। सनूक में धाला, सनूक में कौन मांस लावे के मन नहीं है। रे कहलकू भौजाई जे तकिया तर में पूरे तकिया के जी एमर उमर कतरी कहाँ मिली पैसा? तू आप बहने बतिया, बाकी ऐसे जा तू कथी करबा यार? तोर की कोन रवैया नहीं बुझे दुनू प्राणी के, हम दुनू प्राणी के मन बढ़ गेल ह। या नहीं एली खा दिए। ये खाज कथी तखन से हम पैसे तक जी काई पैसा देखो, दू पैसा हमरा नहीं मिलल। या वहाँ पे तो ओहने ढोआ नहीं मिली। पूरे बिछाना चाहिए में हमर से। कौन मांस खा लेते रूपचनमा? रे पैसा वा दे भौजाई, जो न लय है आधा किलो लाबे कि 1 किलो लाबे वा दे त केला हम आधा किलो, 1 किलो, 1.5 किलो लेबो। हता तो 3 किलो ली है पैसा। 3 किलो हम केला लेब, 1.5 किलो लेबो। ये सचो में नहीं ढोआ, ये हम तकिया तोर में धो के गेल चलिए। पैसा न है। हाँ बुझ गेली हम मांस खाइ के जइया नाम लिए तैया दुनू प्राणी के सिखा बुद्धि चालू भ जाही। बउआ, ये झूठ खातिर हम बजब, हम कहलिए मांस दे लेकिन ढौए नहीं दे। आ हमरा मुड़ी पर हाथ धऽ कहियौ तो। यहाँ के क्रिया खा के कहै छी, यहाँ के भाई के क्रिया खा के कहै छी। पैसा नहीं होया। नहीं हम धो के गेल चलिए, आँख से हम धो के गेली। सर दी पैसा अरे कन्या के बजा बेटा। कन्या कथी? हमरा कन्या पर कथी शक करै छ तू? अरे शौक न कर छी कहीं कन्या गिरल। कन्या? कन्या। कन्या नदिया। बारी में चल गेली के बारी में छा। वाई बारी में है। अरे हमारा बता कहीं केमरा बता आबो ना। अभी अभी। ए, सुन ए, कहियो तो कथी कही? कहलियो का हम पैसा लाल छली से पैसा देखलो हा ग। बिछाना तिछाना हेबे कहीं तो लाबा त कहीं धैन हेबे त। बिछाना- हमरा पकड़े यहाँ नहीं जाम लगो, जहाँ सबसे कहू तो हैं? हम केना पैसा ले लेबे दीदी? आ लबलिया चोर होय है, घर में कोई नहीं लेने होता है। हम कहै छी त ई बाते न मानी करिए बा। कैसे बात हम कहाँ कहलियो कि कन्या तू ही गिरल होते तो धो तो लाबा ना जाची खाए लाबे। तो दीदी नहीं मन बात नहीं होय, हम कह देलिए हम केकरो पैसा कौड़ी नहीं लेने। नहीं नहीं कन्या एगो बात, तो घर में दोसर आदमियों ने अबै छै तो 1000 रुपया भेलै कथी? केओ आलो छल? नहीं। छोटू आयल छलै? नहीं। तऽ घरे अहाँ छली तऽ पाइ उड़ि गेलै पहिले हम धर। नहीं ले केकरो पैसा, बेसी गाल ले बता हमरा ल। चोर नहीं हाँ, छी। घर में यही मौकी के, यही मौकी के होश न रहै छै, यही मौकी के होश न रहै छै। ए गलती भेल हमरा से होती। तो तू पैसा देते बनता तो हेरा भौजाई के कान सुना भेलू। ए अब ई बात लागे झगड़ा नहीं करू। 1000 रुपया के बात धीरे धीरे कही तो 2000 दे, 5000 दे तब। ये सुन ना, छोड़ू छोड़ ना। बात हटा दह, उधारे जाइ छै मांस किन ले आ दोसर दिना किन ले। त एकरा त सार के माउसे बदिया ने खाद कली कि उधारे ला यार। खाइ उधारे देता तब ना। आ मांस उधारे दे तू तोरा। तोरा चिन्हे है ना मांस वाला? खाइ दे वाला चिन्ह छै जो, खाइ दे वाला चिन्ह छै जो। उधारी जो जल्दी। जाइ छी। अब पहिले गे सुन त गे, तू जे पैसा याना जे करै छी पैसा अथी होइ छै कथी? हम चुरा लेलिया आ यहाँ जे कन्या पर इल्जाम लगाबै छी, एकरा दिला सब नहीं होया। इल्जाम न लगेलिय। इल्जाम नहीं लगबै, कथी सोचते कन्या जे हमरे पैसा भी सोचिए। पुछलिए मात्र, इल्जाम न लगेलिय। त आजकल के दुनिया में पूछबो कर। तू भाग। ए पागल कहाँ के भने एक दिन कहती जे हमर भैंस कहलक हमरा चोर, तब पता चलती कोरीबा के। ककरो देखबो नहीं करते, केकरा पठाऊ हम होटल में? हमरा चिकन मोमो खाए के जब मन छटपटाई है। ई चंदा सौती नहीं दे से कतऽ भागि गेल, उड़हरि गेलै बुझाय साँझ जोरे। बॉयफ्रेंड से फुर्सत होय तब ने भौजी के काम करे। कोनो बाल बच्चा के नहीं देखै छियै। होटल में लेती है, होटल में लेती है, शाम को लेती है, सुबह को लेती है। लाओ। ए बौआ, केकरा दै छियै? कनिया निया दै छियै हम पैसा। कथी भेला? सुनू ना। कथी भेला भौजी? केकरा दै छली कथी? नहीं नहीं, वो ना गाना गाबित जात रहलियै मिला के। होटल में लेती है वाला। हाँ। सुनू ना है, कनी जाओ आ ओ चौक पर जगह होटल हवा उ जेमे कत दिन सब मांस उस बिकाई उ मोमो सब बिकाय है, कोई खैने नहीं रहा गाँव के आदमी तो क्या नहीं गेले। तो हे 500 रुपया लो आ जाओ कभी चिकन चिकन मोमो एक प्लेट दिया ला। आ ये नया पैसा दै छी हमरा। यार अहाँके पैसा से कमे जाना बौआ, अहाँके में से हम 20 रुपया देब घूस। 20 रुपया? हाँ, घूस। हम नहीं आज फ्रूटी एगो किन लेब त हाँ, पी ले, लेकिन चिकन मोमो जल्दी से लके बा, कोई देखे नहीं। ए, पैसा कोई नहीं देखिए। नहीं देखो, नहीं देखो। प्रॉमिस? प्रॉमिस। जा छटू। हम अखिनते जाइ छी, अखिनते फोड़ दे और बाइक चिका हाइते चलो। ओके। जा, ये बहुत जल्दी आइब। हमरा दियादनी के आबे से पहले जे चलि एली मोमो लके त गप गप खा लेबे, बुझबो नहीं करती कोई। भौजी कहू ना। हम अहाँ बारे में बड़ सोचै छी। कैला ये? एहि लागि सोचै छी तऽ जतऽ जाइ छी ततऽ कहैत रहै असगरुआ के बहु छननपुर वाली है तऽ ओकरा डोजर जी का दाँत है। तऽ हम सोचै छी कथी जे नाम बदनामी नहि होय, एगो चाप कीन के लाबि दी जाकि रोज लगाबे तऽ कनी तर चलि जेतै। ये आब हमरा कोन हवा बियाह करे के जे हम दाँत के दाँत चाप पर कराबे? भाई जकरा कुमार है तकरा ना केकरा तू पेरा तक चका के आबे है? क्यों आबे वाला छौ नैहरा से? नहीं कनी आब मौसम खराब है तो वएह ना देखै छियै। ना, ना, मौसम हमरा खराब बुझाबै है। तो क्यों आबे वाला छौ नैहरा से? वहाँ से बात करू ना। गए। आय। मौसम खराब है? हाँ। का मौसम खराब है? देखै छी ठक ठक रौदा उगल है। ए, कोई लई चकुआ है। ए, रुक जा, मत रे। ए, कनी आय। सुन ना यहाँ। रे साहब, सुन। कथी भेला? सुन। कथी भेलै ये? कथी भेलु से सब करदा नहीं, छोटू से पूछ। ई पैसा धर पहले। कथी? छोटू से पूछी कथी भेलु से? कथी भेलु छोटू रा? हाँ? कथी भेलै? भौजी देलक। काहे साथ कभी कि नहीं तो? कहै छी नहीं, मारह नहीं, मारह नहीं, कह, कथी भेलु, कह। भौजी हम जात रहलियै खेलो नहीं। हाँ। तो भौजी कहलक कि बल बौआ मोमो आन दू खाए। भौजी देलको ई पंसैया। रे आब हम तोरा कहै छी जे घर में जे चोरी होइ छै त दोसर कोई ना चोरी करछौ, वा तोहर करै छौ गल फुलिया। गया तया त गई। है। हां तया ना। आय के देलको, के देलको ई पंसैया? रुको ना भौजी, के देलको पंसैया? दीदी अहीं देने छलियै। हम कहिया देने रहियो? हम कहाँ कहियो तोरा जुड़ल ढोआ करियो? रे, अभियो भोला छे। सारी घर में जैसे 1000 2000 जे चोरी हो जाओ तो तोरे परिवार चोरबै छौ। आ गालो गाल लगा के दे छौ ई। ए, तब कहै छलै चंदा हमरा। हाँ। कि लवली भौजी चोरनी है। आ एकरा हाथ से हम कहै छलै मजाक करे है। हाँ। आब कह कनिया, ई कते बड़ा नीक बढ़िया। वाला बात छौ। बुझी ना तू, वही दिन जे रही कहने तक हमर बहू के चोरी होती हो, हमर बहू एहन तू केना कनिया पर एहन बात सोची जा, लागल हो त हम ही नहीं तोरा घरवाली कने रहा। आ नहीं नहीं, हम पूछै छियै, हम सब एते विश्वास के लिए आ घरे के आदमी जे चोरनिया बनतै त लोग के बहरिया के विश्वास करतै? आँय? केना केना मुंह ने बजखिन? एके एके फाट से सुति जा तू, एके फाट से। ये सब सब करम तो हमरा करवा दे, सब करम करवा दे। नहीं बौआ, एना जे होत अहाँ एक त कमाइ नै छी आ भाई जे कतौ कतौ से पैसा उ अथी क करे, एना जे बहुत जे चोरी करे त हम सब नै रहबै एना में। तोरा दुनू प्राणी के मन में कथी हो? भैया अब हमरा अब कथी कहै छै, हमरा हम सिखा देबै, कहत हम सिखा देबै। सिखा नै देबै, तोरे दुलार से उ सिक्का पर चढ़ै छौ। तोरे दुलार से तू कुछ नै कहै छै, आइ अपना घर में चोरी कलको, सार त काल्हि त दोसरो के घर में चोरी कर लेतो। तब आ सार पकड़ के चला जाता आ गांव समाज में थुकम थुक कर तब कोन बात बता तब। नहीं होता है, हम नहीं जान सकते, धर हम पैसा। आदमी एते बड़का चोर ए, है घर सुन के। ली, सुन ली। सब तो कथी करू, कोन कथी करू? एकरा मार तू, एकरा मार। हम नहीं कथी कहला होइ छै? देखियौ, ओ कथी कहला होइ छै? छपका भाई। कथी भेलो? मार ओ, आवाज जाइ की छै। कहियो बा? पहिले जान हमरा घरे कथी कैला जाते रे? ई कथिला सबके कहले तऽ पीछे। एना एना हो, एकटा समाज में रह के तू सब एने कटाउस करै छ। अरे हमरा घर में चोर पकड़ली, हमरा घरे के चोर चोर। पकड़। ए, हमरा घरे के चोर है। ए, घर के चोर। हाँ, हमर भाबो रुपचन्ना के परिवार आ हमरा दुनू भाई के बिफेटी करब त ई कहियो करतै। ए, तो नहिरा से ये चोरिये धंधा सीख के आयल छ। हाँ। हैं? और नाम करा दे, ई मर्दबा के पकड़ी नहीं रह जाई। एको रति कनिको लाज शरम नहीं लगे छै तोरा कि घर वाला नहीं कमाया, जेठ भैंसुर भ के लबै छी त केनका केना राखब केना करब। नहीं नहीं, छोड़ देबे कि तू बेवकूफ मारबो अभी हमरा ले। जाय रे तोरा केनको समझ में आबै छै? काट के धऽ देबै। नहीं तो तू हमरा सामने में कनिया के मारबी तो मारी समझाबी बुझाबी ना। मारिए ना, आय लोक निमन चाल पकड़े है। मार के कोन चाल है? नहीं त मार के उ अथी होते। हे मार के औरो थुथुर भ जाइ छै। हम एते नीक आदमी छी, एगो काम हमर भाई ने कहते एक रति हम डटी छियै, परिवार भेलै। हाँ, आय हाँ। दोसर कोई के भाई रहै छै त भीड़ क देते, लेकिन कहै छै ना हमर सहोदर भाई हम भीड़ केकरा में हो। हो तो तोरा बारे में के ने जाने छै टोला के कहा त? टेंशन नहीं ला, एना तो एकरा हम अखिन नहि पठबे। ये माही वे ये भौजी समझबियो ने तनी, समझबियो। ए सार, आई के बाद जे हमरा घरे एले, हमरा भाबो के हमरा केकरो जे कोनो सामान सार देलको आ लाबे गेले तो सीधे हम 6 इंच और छोट कर देबो सार, समझ ले। जा जा तो अपन घरे जा। हाँ। है आ घर में हाउ हल्ला नहीं कर, माने लोग सब कथी कहतो। का हम हु हला हमर भाई, हम बुझ हमर भाई के ते नीक है, हमर भाबो है ने उ कला के कनी जोरी गाल ना लाग दे। आई के बताता अपना घर में चोरी कर की हाँ। भ सकी कहीं बेसी सामान जे चोरी भते तो एकरे नाम लगते ना। तो केकर नाम फंसते, एक दिन ऊ पकड़ते तो दोसर दिन ए के? हम गोर हाथ धोती उछारे के कह दी ओते बात ही नहीं करे के नीक से समझा। हमहूँ जाइ छियो। हाँ।